हम नेहा निखिल समस्त मिथिलाञ्चलवासीके गोर लगै छी, नमन करै छी। बरसाइत पाबनिके बहुत बहुत शुभकामना दै छी आओर बरसाइत पाबनिके जे आबऽवला अछि वएह बीचमे वएह लऽ कऽ अहाँ सबके बीचमे चारि शब्द किछु बाजऽ जा रहल छी। अपना मिथिलाञ्चलमे ई पाबनि केना होइए, केना मनायल जाइए, ओ पाबनिके लेल किछु चारि शब्द कही आ जँ त्रुटि कोनो भऽ जाय तऽ ओहिके लेल क्षमा प्रार्थी आओर अपने सभसँ आशा अछि आओर आग्रह अछि जे कमेन्ट्स बॉक्समे जरूर कही, जरूर बताबी, जे चीज छूटि जायत ओहो लिखि कऽ बताबी आओर चैनल मैथिली संगीत सेतु ओहिमे जतेक मिथिलाञ्चलवासी जुड़ल छी सभ गोटेके लेल ई सुन्दर सन चारि शब्दके विचार। तऽ कही जे अपना मिथिलाञ्चलके सभ पाबनि एकटा अनमोल पाबनि अछि, धरोहर पाबनि अछि, जकर तुलना नहि आइ तक केओ कऽ पेलथि, नहि कऽ पेता। ओना बरसाइत पाबनि पूरा भारतवर्षमे मनायल जाइए। जतऽ जतऽ अपन मैथिलानी सब छथि सब जगह मनायल जाइए, लेकिन बरसाइत पाबनिके मजा जे छै, जे मिथिलामे छै, जे गाममे छै, ओ कतऽसँ एतै? तऽ कही जे बरसाइत पाबनि जेठ महिनामे होइए आओर जाहि दिन पाबनि होइए ओहिसँ एक दिन पहिले गौरी नवेद बनैए आ जिनका घरमे पहिल पाबनि होइ छै, जे पबनैतिनके, हुनका लेल कहि रहल छी। आओर ओना बरसाइत हर सोहागिन पूजा करै छथि, तीज करै छथि। जिनकर पहिल पाबनि होइए हुनका घरके चहचही किछु अलग रहै छै। आओर जखन पाबनि मनाबै छी, एक दिन पहिले जेनाकि कहलहुँ गौरी नवेद बनैए, ओहिके प्रात भने रातिमे तऽ मम्मी चाची दादी सब ओकरी फूलऽ लए दै छथिन जे प्रात भने टोल पड़ोसमे बाँटऽके छै। हकार पूरऽ लए जे एथिन हुनका आखिर देबै की? 10 दिन पहिलेसँ तऽ कनिआँ बरके ओरियान करै छी, जे हमसभ बच्चामे खेलैत रही कनिआँ पुतरा, ओ कनिआँ बर बनबऽके इन्तजाममे रहै छी लागल। कनिआँ बरके सुन्दरसँ सजबै छी, सुन्दरसँ बनबै छी। आओर ताहिके बाद पबनैतिन बर गाछ तरमे जाइ छथि पूजा करऽ लए, बरसाइत पूजै लए। नैहरसँ, सासुरसँ, गाम गामसँ भार सब अबैए, लोक टोल पड़ोससँ देखै लए अबै छथि। बरसाइत पाबनिमे जखन भार अबैए नैहर सासुरसँ, भाय लऽ कऽ, देओर लऽ कऽ अबै छथि, तऽ बरसाइत पाबनि जखन पूजऽ जाइ छी बर गाछ तर, छत्ता तानि कऽ लऽ जाइ छथि भाय आ दियोर। बर गाछ लगमे पूरा समाजके, पूरा टोलके दाइ माइ सब अबै छथि हकार पूरऽ लए। पुरहितनी सङ्गे जाइ छथि, कथा कहै छथिन, गौरी गीत होइए, बेसहरि गीत होइए, पाबनि गीत होइए, महेशवाणी होइए, वट सावित्री व्रतके कथा होइए। बहुत सुन्दर लगैए ओ दिन, अनमोल दिन रहैए। जतेक सोहागिन छथिन सब तीज व्रत करै छथिन। आओर एकटा चारि लाइनके सुन्दर सन पाबनि गीत अहाँ सबके बीचमे राखै छी, चारि लाइनके मात्र। मन छल पाबनि बलम संग पूजितहुँ, मन छल पाबनि बलम संग पूजितहुँ, बलम नैला हमार हे, बालम न एला हमार हे, मन छल पाबनि बलम संग पूजितहुँ। सासु नीदर दी दर्दो न जाने, सासु नीदर दी दर्दो न जाने, नहीं देलखिन भार पठाई हे, नहीं देलखिन भार पठाई हे, मन छल पाबनि बलम संग पूजितहुँ। बहुत बहुत रङ्गके गीत नाद सब होइए ओहिठमन। सब गोटे मिल जुलि कऽ गबै छी, खिस्सा सुनै छी, कथा सुनै छी, भरि दिन व्रत करै छी। हमरा जतेक पता छलए ओतेक हम अपन रखलहुँ अहाँ सबके बीचमे। आओर जे कमी रहि गेल हेतै, जे छुटि गेल हेतै, तिनका सबसँ आग्रह अछि, निवेदन अछि, कमेन्ट्समे जरूर बताबी। आओर जँ कनिको नीक लागत तऽ लाइक आओर शेयर जरूर करी। एक बेर फेरसँ सब गोटेके बरसाइत पाबनिके, सुन्दर सन पाबनिके बहुत बहुत शुभकामना दैत जय मिथिला, जय मैथिली।